କାରଣ ତମେ ବି ଭିଡିଓ ଏଡିଟିଂ କରୁଛ ବୋଲି ସାଉଣ୍ଡ ଇଫେକ୍ଟ ମାନେ ଟିକେ ଶୁଣ। लेकिन तुम जानी कहीं सब साउंड गोटे वेबसाइट मिल जा पहला गूगल निकल जाव तापर इन सर्च करब फास्ट जेनटा आसवा ये पेज ओपन करब तापर इन जेनटा भल लगा क्लिक करब आ तल के स्क्रोल करब तापर इन डाउनलोड MP3 लिखाई इनके क्लिक करब ऑटोमेटिक तुम डाउनलोड हो गला। आउ ई वेबसाइट ना जानवार से मोर कमेंट पिन कराई छी। आउ एंता नुआ नुआ ट्रिक जानबार लगे मोर आईडी के फॉलो कर देता।